आ घर में नहीं हमरा रह दे, हम हमर घर वाली कहीं कमाई जाए, बच्चे कमाई जाओ। हम अते खेत पथार है हमरा बाप के, हम जब कमाए। आ उ बात अलग है जे बटैया लेने है, सारा टेंशन टेंशन कर दिया। कहीं हमर भाई गेली विदेश, तो तोहर भाई गेलो विदेश ने, तो हम तो रहो गाँव पर। सर कहीं कमाए नहीं जाएब तो हम घर में नहीं रह देब, तो नहीं रहबो घर में, चल जेबो, जाए चलते नु चोरी में अपने बे कह बाप हो आबो ना, नहीं रहो नहीं अबू घर में। जाए छी हम राम मुकेश भैया ला, मस्त कहानी रही सुनबे, मस्त। राम मुकेश भैया, जिमी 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 आजा आजा आजा, जिमी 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 आजा आजा आजा, जिमी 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 आजा आजा आजा, जिमी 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 आजा आजा आजा। भैया हमरा घर में से भगा दल गो। हाँ कही जिमी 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 आजा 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 आजा, जिमी जिमी। बिगड़ गेलो, नाग स्टाइल भ गेलै, नाग स्टाइल। भैया आँय, तोरा लग अबै छी तऽ हम बड़ खुश भए जाइ भए जाइ छी। हम तऽ सबके खुश करै छियै। ओकरा जे तू एतऽ से भेजलह खुश कऽ कऽ, हाँ, सार अरबपति भऽ गेलै। आर वाह, उधर हमहूँ चलि एलियै, बच्चा लाखोपति तऽ होब। भैया आँय। दोसर गीत तो चेंज करा। सार अच्छा। खाइ गेली जिमी जिमी कर। याद कर, जाने तमन्ना लपेटे हुए। मस्त गीत है, हमर गुरु महाराज गबो, जाने तमन्ना लपेटे हुए सुति रहो। कहली गुरुजी भैया आय, तो तोरा लग छी तऽ हँसिते रहि जाइ छियै। जाने तमन्ना लपेटे हुए, आ फोन सार सुति रहे। बड़ ढौआ ठकल को रे हमरा। जम्मे दिन कहियो कपार फोड़ि कऽ अबो, कहियो हाथ तोड़ि कऽ अबो, कहियो कथी तोड़ि कऽ अबो। कहे मुकेश ढौआ दुनो 20 टा रुपया प्लास्टर करबे के हबो। एना एना ठको। हाँ, जाने तमन्ना लपेटे हुए करो। आ ई भैया जिमी जिमी के करे हो? ई एगो हमर 30 आर नाम है ओकर, 30 आर। एगो दोस्त के नाम है गोफले गोफ। एगो हमर 30 आर, 30 आर के नाम छलो, बड़ बढ़िया गीत गाओ, जिमी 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 आजा आजा आजा, जिमी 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 आजा आजा आजा। वैसे अगो गबो, लेकिन आगा के हमरा गाना याद न हो, बड़ मिला के गबो। एगो हमर दोसर दोस्त हो गोखले, गोखले एको क्लास नहीं पढ़लकौ, एल के जी you के जी में पढ़लकौ, बच्चे से नेंगरा रहो सार, तेहन नेंगरा रहो, ढूस ढूस गिरो, पोहरिया रहो। ओकर घर हो माल टोल, माल टोल में घर हो। कहे मुकेश दाई मुकेश दाई, मुँह में से लेर चुवैया। कहली रे जो न धिया पुता छै अपना एज जोरे खेल ग, तोरा जोरे हम खेल जाइ छै, माय दूसिए कही उ नेंगरा छै तहु नेंगरा भऽ जेबै। मुकेश दाई मुकेश दाई, मुँह में से लेर चुए, दाई दाई करिय। कहली रे सार तोर भैयो से हम जेठ छियो, भैयो के साथी नहीं छियो। मुकेश दाई तऽ भाई मलाई मन पर्छ, नेंगरा नेंगरा के चलो ढपसानी गिर पड़ो सार, गिर गिर के पूरे ठेहुना रहो फोड़ि लेने। ओकर नाम हो गोखले गोखले। सार गोखले कि फोखले? सार आइ हम आबि कऽ जानि गेली कि एतऽ से आदमी हँसिते हँसिते केला जाइ है, अरबपति भऽ जाइ है। हँसी नहि मूल धन हो, हँसी नहि मूल धन हो। भैया जाइ छी हम घरे, आ हमहूँ आब लाखपति बनबो तऽ से जाइ छी ओतऽ। हाँ। बुझलह, तू गबैत रह जी। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। सम्पर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।